नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। काम चलाऊ सरकार के प्रधानमंत्री के राजीनामा के आवश्यकता नहीं रहल एमाले नेता ओली के कहब। समय में बजट नहीं आवा धरि विकास निर्माणक काज रुकत उद्योग वाणिज्य क्षेत्र संग संबंध निकाय सब चिंता में। आवश्यक विधेयक सब अध्यादेश मार्फत लाबऽ पड़ऽ के आवश्यकता रहल सरकारक मुख्य सचिव माधव प्रसाद घिमिरे के कहब। नेपाल वायु सेवा निगम आइ अपन 54औं वार्षिकोत्सव भव्यतापूर्वक मनौलक। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पूर्व राजा ज्ञानेन्द्र के पक्ष में गेलाक कारणे देश निकास पाबन नहि सकल नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल के आरोप। आ एसीसी U19 Asia cup final खेल बराबरी में सम्पन्न। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली काम चलाऊ सरकारक प्रधानमंत्री के राजीनामा के आवश्यकता नहीं रहल बतौने अछि। काम चलाऊ सरकार आब आवश्यकता नहीं रहलाक कारणे दोसर सहमति के सरकार बनबा सँ पहिने राष्ट्रिय सहमति के सरकार बना क अगाडि बढ़ पड़त हुनक कहब छलनि। काम चलाऊ सरकार लम्बा समय धरि नहि जाय देब आ संविधान सभा के म्याद थपऽ के औचित्य भेल बतौने छलथि। रामेछापक मंत्री में स्थापना कयल गेल मदन अस्ट्रिड शैली के आइ अनावरण करैत ओली माओवादी सत्ता कब्जा करऽ के नियत सँ भरल संसद विघटन क क षड्यंत्र केने बतौने छलथि। संसद बहाल रहल समय में अगहन 7 में चुनाव घोषणा क क माओवादी बचपना देखौने आरोप समेत लगौने छलथि। ओ एखन के समय में अगहन 7 में कोनो भी हालत में चुनाव संभव नहीं रहल बतौने छलथि। सरकारक मुख्य सचिव माधव प्रसाद घिमिरे मानव अधिकारक रक्षा आ नागरिक के हक अधिकार रक्षा के लेल कतेको आवश्यक विधेयक सब अध्यादेश मार्फत लाबऽ पड़ऽ के आवश्यकता रहल बतौने छलथि। मानव अधिकार आयोग राजधानी में केने विश्वव्यापी आवधिक समीक्षा कार्यक्रम में बजट घिमिरे बाध्यता संसद विहीन अवस्था में कतेको नागरिक के हक अधिकार संरक्षण करऽ के विधेयक सब अध्यादेश लाबऽ के बाध्यता रहल बतौने छलथि। कार्यक्रम में आयोगक अध्यक्ष केदारनाथ उपाध्याय मानव अधिकारक रक्षा के लेल सरकार आ नागरिक समाज एक भऽ कऽ आगा बढ़ऽ पड़त बतौने छलथि। उद्योग वाणिज्य क्षेत्र संग संबंध निकाय सब समय में बजट नहीं आवा धरि विकास निर्माणक काज रुकत बतौने अछि। समय में बजट नहीं आवा धरि विकास निर्माणक काज रुकत चिंता व्यक्त करैत देशक विकास होबऽ नहि सकत चिंता व्यक्त केने छलथि। राष्ट्रीय सहमति के आधार पर अषाढ़ भितरे पूर्ण आकारक बजट लाबऽ पड़त जोर दैत संबंधित संपूर्ण संस्था सबके प्रमुख सबके राजनीति आ आर्थिक विषय के पृथक रूप से संबोधन करऽ पड़त बतौने छलथि। आर्थिक गतिविधि सबके असमंजस में नहि राखऽ आ देश के विकासक लेल संवेदनशील होबऽ पड़बाक ओ सब प्रमुख राजनीतिक दलक नेतृत्व संग अनुरोध केने कृषि प्रधान देश में मध्य असार में मल हाहाकार हेनाइ विडम्बना रहल दुख व्यक्त केने छलथि। नेपाल आर्थिक पत्रकार समाज सेजन आइ आयोजना केने अर्थ संवाद कार्यक्रम में नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक अध्यक्ष सूरज वैद्य राजनीतिक मतभिन्नता के बजट में प्रतिबिम्बित नहि क राष्ट्रिय सहमति कायम करऽ दल सबके आग्रह केने छलथि। पूर्वाधार विकास, प्रत्यक्ष वैदेशिक लगानी, रोजगारी के अवसर सृजना, कृषि, ऊर्जा आ उद्योग के प्रवर्धन के बजट सँ प्राथमिकता देबऽ पड़त ओ बतौने छलथि। नेपाल चेम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष सुरेश बस्नेत देशक आर्थिक उपनयन के लेल सब राजनीतिक पार्टी बीच न्यूनतम साझा कार्यक्रम के सहमति होबऽ पड़बाक में जोर देने छलखिन। नेपाल वायु सेवा निगम आइ अपन 54औं वार्षिकोत्सव मनौलक अछि। वार्षिकोत्सव के अवसर पर वायु सेवा निगम राजधानी के नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान में विशेष कार्यक्रम के आयोजना केने छल। कार्यक्रम में मंतव्य रखैत कर्मचारी सब जहाज किनऽ के प्रकरण सेरायल कहैत सरकार प्रति आक्रोश व्यक्त केने छल। राजनीतिक चलखेल के कारणे वायु सेवा निगमक क्रियाकलाप में समस्या भेल कहैत कर्मचारी नेता सब निगम के निजी संस्था के जकाँ स्वतंत्र देबऽ पड़बाक मांग केने छल। कार्यक्रम के संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री पोस्ट बहादुर बोगटी उद्घाटन केने छलखिन। मंत्री बोगटी जहाज किनऽ के प्रक्रिया रहल आ समय अनुसार जल्दी प्रक्रिया पहुंचा कऽ अगाडि बढ़ाए बतौने छलथि। ओ राजनीतिक अस्थिरता सँ समस्या भेल बतौने छलथि। विक्रम सम्वत 2015 साल अषाढ़ 17 गते अर्थात अजुके दिन स्थापना भेल निगम शुरू में DC 3 विमान आ अपन सेवा के शुरूआत केने छल। निगम के निरंतर प्रगति सँ एखन बोइंग 757 विमान के अपन सेवा में लाबऽ में सफल भेल छथि। निगम हाल अंतर्राष्ट्रीय उड़ान अंतर्गत बोइंग 757 सँ हांगकांग, कोलालमपुर, बैंकॉक, दुबई आ दोहा क 5 गंतव्य में सेवा दैत आबि रहल अछि। अनिश्चितकालीन तालाबंदी क जिला शिक्षा कार्यालय धनुषाक मूल गेट पर धरना पर बैसल नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा काल्हि से सम्पूर्ण सामुदायिक विद्यालय सभक पठन पाठन बंद क देशक सम्पूर्ण प्रधानाध्यापक सब संग आग्रह केने अछि। साथे अपन आंदोलन में सहभागी होब समिति सबके आग्रह केने अछि। सर्वोच्च अदालतक सरकार पूर्ण बजेट लाबा खोजने कहैत रोक पड़ल रिट निवेदन में अंतरिम आदेश देवा अन्य फरक ठहर केने अछि। न्यायाधीश द्वय दामोदर प्रसाद शर्मा आ रामकुमार शाह उक्त आदेश देने छल। सर्वोच्च में राजनीतिक सहमति बिना पूर्ण बजेट लाबा के तैयारी सरकार केने कहैत रोक अंतरिम आदेश मंगैत निवेदन दर्ता कराओल गेल छल। न्यायाधीश द्वय राजनीतिक सहमति अमूर्त रहल कहैत करैत बजेट अन्य लाबा के लेल अंतिम आदेश देवा के नहि पड़त आदेश देने छल। एहिसँ पहिने सरकार के पूर्ण बजेट लाबा के लेल कानूनी बाट खुल्ला भेल बतौने छलथि। यद्यपि कांग्रेस एमाले लगायतक विपक्षी दल सब सहमति बिना बजेट नहि लाबऽ देब दबाव दैत आबि रहल अछि। जनकपुर नगरपालिका तत्कालीन राजनीतिक दलक संयंत्र तथा स्थानीय विकास मंत्रालय के प्रतिनिधि द्वारा नगरपालिका के संबंध में तैयार कयल गेल स्थलगत एवं छानबीन प्रतिवेदन कार्यान्वयन करबा लेल स्थानीय राजनीतिक दल सब मांग कयलक अछि। विगत वर्ष पुष महीना में राजनीतिक दलक संयंत्र एवं स्थानीय विकास मंत्रालय के प्रतिनिधि द्वारा संयुक्त रूप से नगरपालिका के काम कार्रवाई के संबंध में कयल गेल स्थलगत निरीक्षण एवं छानबीन के प्रतिवेदन कार्यान्वयन करऽ के मांग करैत राजनीतिक दल सब बीच आइ जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझाओल गेल छल। संगे नगरपालिका में एकल कार्यालय प्रमुख के नियुक्ति क कानून सम्मत तथा पारदर्शी ढंग से कार्यालय संचालन व्यवस्था करबा लेल ज्ञापन पत्र में मांग कयल गेल छल। संयंत्र एवं मंत्रालय के प्रतिनिधि बीचक सहमति अनुसार कार्यालय प्रमुख के रूप में आयल ध्रुव बहादुर खटका कार्यालय के किछु भ्रष्ट कर्मचारी के कारणे नगरपालिका छोड़बा लेल बाध्य भेल राजनीतिक दल सब आरोप लगौने छल। एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस, सद्भावना पार्टी, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी, नेपाल जनता दल, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नेपाल, नेकपा एमाले, राष्ट्रिय जनशक्ति पार्टी सहितक दल संयुक्त रूप से आइ जिला प्रशासन कार्यालय धनुषा में ज्ञापन पत्र बुझौने छल। तहिना विगत किछु दिन पहिने मात्र नगरपालिका के कार्यकारी अधिकृत के रूप में आयल बद्री कृष्ण शंकरदेव सेहो काठमाडौँ घुरि गेल बताओल जा रहल अछि। तीन सप्ताह पहिने अर्थमंत्री वर्षमान पुन सभाई कार्यक्रम में भेल बम विस्फोट में संगठन सबके पहिचान भेल अछि। गत जेठ 5 गते गठन भेल एकटा भूमिगत संगठन नेपाल कम्युनिस्ट पार्टी चेवादी एकीकृत नेकपा माओवादी सिन्धुपाल्चोक 2 नम्बर क्षेत्रीय समिति आनन्द उच्च माध्यमिक विद्यालय जलबीरे में आयोजना केने कार्यक्रम में बस बम विस्फोट करने पुलिस जनौलक अछि। कार्यक्रम स्थल में भेल बम विस्फोटक आरोप एकीकृत नेकपा माओवादी नेपाली कांग्रेसक कार्यकर्ता शगुन श्रेष्ठ के समूह के लगाओल गेल छल, मुदा बम विस्फोट नेपाल कम्युनिस्ट पार्टी चेवादी केने पुष्टि भेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल वर्तमान राजनीतिक संकट समाधान के लेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के खुला करऽ पड़त बतौने अछि। अपन बाट खुला करऽ पड़त बतौने अछि। उद्योग वाणिज्य महासंघ के टोली संग आइ भेल विमर्श में अध्यक्ष खनाल राजनीतिक दल सबके सहमति बिना आगामी आर्थिक वर्ष के बजेट आयल समय समस्या हेबाक किसिम से सहमति के विकल्प नहि भेल बतौने छलथि। प्रधानमंत्री भट्टराई दिस संकेत करैत खनाल सबसँ बेसी बालहटी स्वभाव नहि त्यागैत दल सब बीच के विमर्श गति लेबाक अध्यक्ष खनाल के निजी सचिवालय जनौलक अछि। उद्योग महासंघक पदाधिकारी सब संग राजनीतिक सहमति क के आगामी आर्थिक वर्ष के बजेट पूर्ण आकार के लाभ पड़बाक में ओ जोर देने छलखिन। सत्तारूढ़ मधेसी जनता फोरम गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष के जिम्मेवारी सम्हारि रहल राजकिशोर यादव के पदमुक्त कयल गेल अछि। पार्टी के नीति विपरीत चलल आ कार्यवाहक अध्यक्ष के जिम्मेवारी देलाक बादो एक बार सेहो केन्द्रीय समिति के बैसार नहि बजौने कहैत कार्यवाहक अध्यक्ष राजकिशोर यादव के अध्यक्ष पद से हटाओल गेल अछि। हुनक अनुसार अध्यक्ष पद के जिम्मेवारी नंदन कुमार दत्त के देल गेल अछि। कार्रवाई में पड़ल यादव पार्टी के दिस सँ वर्तमान सरकार में संचार मंत्री सेहो रहल छलथि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पूर्व राजा ज्ञानेन्द्र के पक्ष में गेलाक कारणे देश निकास पाबऽ नहि सकल आरोप लगौने अछि। ओ प्रधानमंत्री भट्टराई पछिलका समय पूर्व राजा ज्ञानेन्द्र के पथ में अयलाक कारणे देश में निकास देबऽ नहि सकल राष्ट्रपति पहल करबाक बतौने अछि। पोखरेल देश के निकास देबक लेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कोनो कदम नहि उठौने राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव उचित समय में पहल कदमी लेबाक बतौने छलथि। प्रेस चौतारी रूपन्देही आ बुटवल में आयोजना केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में सचिव पोखरेल एहन बात बतौने अछि। भूमि सुधार कार्यालय बाराक प्रमुख जयकांत झा के कार्यकक्ष में आइ बेरूपहर एकटा समूह करखा चुना लगौलक अछि। ताहि समूह सब कार्यकक्ष में जाकर करखा चुना लगौने प्रत्यक्षदर्शी सब जनौने अछि। 4-5 गोटे के संख्या में गेल व्यक्ति सब अपने सब नेकपा माओवादी के कार्यकर्ता रहल कहैत पार्टी के कार्यक्रम के लेल चंदा देबऽ पड़त कहैत कार्य प्रमुख झा के एकाएक करखा चुना लगौने छल। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राष्ट्रीय सहमति के सरकार मात्र वर्तमान राजनीतिक आ संवैधानिक संकट के पार लगायत बतौने अछि। ओ बृहत सहमति भेला पर मात्र देश निकास पेबाक दावी सेहो केने अछि। गोकर्ण में आयोजित कार्यक्रम में संबोधन करैत राणा प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई राजीनामा नहि देबय धरि देश निकास पाबन नहि सकबाक बतौने छलथि। एम्हर राणा कहलनि जे राजीनामा दऽ कऽ प्रधानमंत्री जल्द देश के निकास देबय पड़त। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 36 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। काम चलाऊ सरकार प्रधानमंत्री के राजीनामा के आवश्यकता नहीं रहल एमाले नेता ओली के कहब। समस्या में बजट आबधरि विकास निर्माणक काज रुकत उद्योग वाणिज्य क्षेत्र संग संबंध निकाय सब चिंता में। आवश्यक विधेयक सब अध्यादेश मार्फत लाबऽ पड़ऽ के आवश्यकता रहल सरकारक मुख्य सचिव माधव प्रसाद घिमिरे के कहब। नेपाल वायु सेवा निगम आइ अपन 54वां वार्षिकोत्सव मनौलक। आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पूर्वराजा ज्ञानेन्द्र के पक्ष में गेलाक कारणे देश निकास पाबन नहि सकल नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल के आरोप। अहिक संग आजु जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।